नमस्कार, एखन अपने लोकनिके स्वागत कर रहल छी दिल्ली जंतर मंतर। ओ ऐतिहासिक जगह छै जाहिठाम देश भरिक बहुत रास धरना प्रदर्शन जे छै से एहिठाम कयल जाइ छै। आओर एहिमे आजुक दिन जे छै, आजुक दिन हम दू तीन टा चीजके लऽ कऽ बहुत महत्वपूर्ण कहब। पहिल तऽ जे छै से आइ राम जानकी विवाहोत्सव छै, जकरा पर पूरा सनातन हमरा सब गौरव करै छी। आओर जँ मैथिल छी तऽ आइ हमरा सबके लेल बहुत हर्षोल्लासके दिन अइ। दोसर किरण जीके जयन्ती से, आओर तेसर जे छै से एहिठाम दिल्लीमे तीन गोटे जे छै से बैसल छथि जन्तर मन्तर पर। आओर ओहिके मुख्य कारण ई जे दिल्ली सरकार मनीष सिसोदिया, मैथिली भोजपुरी अकादमी, नीरज पाठक बहुत लम्बा चौड़ा जे छै से प्रेस प्रेस कॉन्फ्रेंस कऽ कऽ एकटा जे छै से बहुत सुखदगर खबरि हमरा सबके देलनि जे दिल्लीमे 8 कक्षासँ 12 कक्षा धरि वैकल्पिक रूपसँ मैथिली भाषाके पढ़ौनी हेतै। इन्टायर मैथिल, तमाम मैथिल समाज जे छै से हमरा लगैए जे पहिल बेर जे राजनीतिक विचारधारा छै तकरासँ इतर भऽ कऽ ओहि चीजके स्वागत केलकै। लेकिन ई सबके बुझल छै जे 7 फरवरीसँ पहिले दिल्लीमे सरकारके गठन भऽ जेबाक छै आओर 15 दिसम्बरके दिल्लीमे आचार संहिता लागू भऽ जेतै। ओहि परिस्थितिमे आइ 1 तारीख छै, 1 दिसम्बर। आखिर जँ एहिपर हम इनिशिएट लऽ कऽ नीरज पाठकके कहलापर इनिशिएट लऽ कऽ स्वतः ओकर संज्ञान लैत हम मनीष सिसोदियाके विधानसभा अर्थात पटपरगंजसँ जे छै से एहि चीजके शुरुआत केलहुँ, डोर टू डोर कैम्पेन कऽ कऽ जे एहिठुनका आदमीसभ की कहै छथिन, मैथिलमे एहि खबरिके लऽ कऽ की चीज छै। हम 10-20 टा कमसँ कम बच्चा सेहो तैयार कऽ लेलहुँ जे हम अकादमीसँ लऽ कऽ नीरज पाठक तकके डे टू डे हुनकर सबके जे छै से हम ई चीज कहि देलियनि जे बच्चा अहाँके तैयार अइ, लेकिन सबके कथन ई छै जे नोटिफिकेशन कहिया अहाँ सब जारी करब। जँ अहाँके मोनमे कोनो राजनीतिक उत्कंठा नहि अइ या फेर कोनो पॉलिटिकल माइलेज अहाँके नहि लेबाक अइ तऽ अहाँ नोटिफिकेशन जारी करू। नहि दिल्लीके तमाम इसकुलमे हेतै, 5टा इसकुलमे हेतै, 6टा इसकुलमे हेतै। अगर अहाँ नोटिफिकेशन जारी कऽ दै छियै, स्टूडेंट अगर नहि आबै छै तकरा बाद अहाँ कोर्स बन्द कऽ देबै, तखन तऽ कमसँ कम ई चीज नहि हेतै जे अहाँ काज केलहुँ आओर ओ चीज नहि भेलै। तऽ इएह माँगके लऽ कऽ जे छै एहिठाम मनोज झा, ओहिके बाद राजीव कुमार झा, कवि एकान्त आओर ओहिके बाद रत्नेश्वर झा, तीनू गोटा जे छै से एहिठाम अनशन पर छथि। तीनू गोटाके सम्पूर्ण मिथिलावासीके दिससँ कोटिसँ धन्यवाद। एकटा अनशन 2013मे भेल रहै कवि एकान्तके द्वारा इएह जगहपर, आओर ओहिके बाद हमरा लगैए जे मिथिला मैथिली जोर पकड़लकै। ओहिके बाद अनूप, ओहिके बाद मनोज जी पटनामे बैसल छलाह हे, तऽ ओहिठामसँ मिथिला मैथिलीके जे गतिविधि छै से जोर पकड़लकै। आओर जे एजुका परिस्थिति छै ताहिमे जरूरी छै जे अपन अधिकार अगर नहि भेटैए तऽ ओकरा लेल हमरा सबके विद्रोह करबाक चाही। आओर ई विद्रोही स्वर लऽ कऽ जे छै जायज पर, कोनो नाजायज नहि, अगर अहाँ नोटिफिकेशन अगर जारी कऽ देबै तऽ हमही सब जे अनशन पर बैसल छी हमर सबके ई काज रहत जे हम अहाँके छात्र ताकि कऽ देब। आखिर नोटिफिकेशन किया नहि आबि रहल छै? बेरा बेरी हम कोशिश करै छी जे सबसँ पहिले राजीव भाइ, लगैए लगभग लगभग बात जे छै से हम कहिए टा देलियै यऽ, तऽ आओर अगिला की केना जे छै से अहाँ सबके तैयारी छै आओर की सब छै? तऽ ई जे अनिश्चितकालीन अनशन पर बैसल छी एहिठाम, आओर एकटा पब्लिक कॉल देने रही, किएक तऽ हम जनै छियै कि दिल्ली NCR के भीतरमे बहुत रास मैथिल छथि जिनका मैथिलीसँ स्नेह छनि, कमसँ कम चाहे ओ एक्रॉस द पार्टी लाइन होय। तऽ ओना स्थितिमे एक तऽ ई अइ कि सभगोटे मिलकऽ एहि कार्यक्रमके सफल करी हमरा सबके। आओर अखन जे ई चीज अछि ओ इहो अछि कि आइ हम जे लेटर देने रहियै ओ अनिश्चितकालीन अनशनके देने छलियै यऽ, आ ओहिके लेल हमरा ककरोसँ परमिशन लैके आवश्यकता अछि नहि। कहियो अनशनके परमिशन सरकार देलकै नहि, ओ तऽ सूचने टा देल जाइ छलैए। आजुक स्थिति छै जे जन्तर मन्तर पर हमसभ छी, एहिठाम हमरा सबके जे छै पुलिस बार बार आबि कऽ कहि रहल हइ जे अहाँके एहिठामसँ उठऽ पड़त, एहिठामसँ जाय पड़त। ई एकटा बड़का टाके समस्या छै कि हम अपन संवैधानिक अधिकारके जे बात करै छी ओ एहि भारत देशके भीतरमे संवैधानिक अधिकार कतऽ देखायब? कोर्टके निर्णयमे कतऽ छै जे एहिठाम हम प्रदर्शन नहि कऽ सकै छी? धारा 144 अगर लागल छै तऽ 5 आदमी तक हमसब बैसि सकै छी। नहि राजीव भाई, शायद अहाँके जानकारी नहि अछि, चूँकि एहिठाम अनशन बंद भऽ गेल छलैए। आओर ई जे छै से सबसँ पहिले अहाँके, हँ जी, रामलीला मैदान या बाहरके बात छलै ई। अहाँके NGT सबसँ पहिले शो कॉज जे छै से NGT लेलकै। NGT के बाद जे छै से सुप्रीम कोर्ट गेलै। एहिमे सरकारके कोनो अथी नहि छै। पहिले अनशन जे छै से एहिठामसँ समाप्त करेबाक जे बात रहै ओ NGT के छलैए। नहि नहि, NGT, देखियौ अखनका जे वर्तमान परिस्थिति छै ओ कने बदलि गेलैए। तऽ हमरा सबके जे जे सुप्रीम कोर्टके गाइडलाइंस छै तकरा हमरा सबके सम्मान करबाक चाही। ई एहिमे सरकारके कोनो सरकारी बाध्यता नहि छै। ओ जे पुलिसवला कहि रहल छथि ओ सही कहि रहल छथि। तऽ परमिशन हमरा सबके ओहिपर आगाँ बात करब। एखन जे कॉजके लऽ कऽ बैसल छी तकरा पर मनोज भाइ, कॉज की छै? कॉज एकमात्र छै जे दिल्लीके शिक्षा मंत्री जी जे घोषणा केलखिन जे हम दिल्लीके शिक्षामे कक्षा 8सँ 12वीं तक मैथिली भाषाके पढ़ाइ लागू करब। 4.5 महीना बीत गेलै। आब हमर सबके इच्छा अइ जे एकर नोटिफिकेशन जारी हेबाक चाही, किएक तऽ आगाँ चुनाव छै आओर चुनावके बाद चुनाव एतै, रिजल्ट बनतै, हेतै, ककर सरकार बनतै, नहि हेतै, ई हमरा होइए जे ई चुनावके बाद फेर ई चुनावी स्टंट बनि कऽ रहि जेतै ई मुद्दा। तैँ हमसब कटिबद्ध भऽ कऽ एतऽ बैसलहुँ हेँ। मोनमे आयल, आर केओ बाजऽवला केओ छै नहि, तऽ हमरा सब छी कटिबद्ध छी जे ई नोटिफिकेशन सरकार जे घोषणा केलक हँ एकरा लागू करय। आओर कहीं ने कहीं आइ अगर दिल्लीमे ई बात लागू होइ छै तऽ अहाँके स्मरण हैत जे हम पूर्वमे पटनामे सेहो 8-10 दिनके अनशनमे ओतऽ बैसल रही जे प्राइमरी इसकुल प्राइमरी शिक्षाके माध्यम मैथिली बनय। आओर विश्वके सारा रिसर्च कहि रहल छै जे प्राइमरी स्तरमे अगर प्राइमरी स्तरके शिक्षा मातृभाषामे देल जाय तऽ बच्चाके सीखऽके या पढ़बाके विकास तीव्र गतिसँ होइ छै। एहि परिस्थितिमे बिहार सरकार एखन तक प्राथमिक शिक्षामे मैथिली भाषाके लागू नहि केलक हँ। तऽ भऽ सकैए अगर दिल्लीमे एहि तरहक बात होइ छै, अगर सिसोदिया जी अपना घोषणाके नोटिफाइड करै छथि तऽ एकर प्रभाव बिहारोमे पड़तै। आओर भगवान सद्बुद्धि देथिन नीतीश कुमार जीके जे प्राइमरी स्तरपर हमर मातृभाषाके सम्मान भेटत। हम की आओर जे भी मातृभाषा छै बिहारमे सब मातृभाषाके सम्मान भेटतै आ प्राथमिक स्तरके शिक्षामे मातृभाषाके जगह भेटतै। बहुत सुन्दर। नीरज पाठकके जे छै प्राय हम इएह गप कहने रहियनि जे अगर एहिठाम नोटिफिकेशन अगर लागू भऽ जाइ छै, हालाँकि सखी बहिनपाके जे मिथिला मेला छलैए ताहि दिन तक हमरा ओ बाइटमे कहला है जे हम हुनका ऑफ the record सेहो पुछने रहियनि, ऑन the record सेहो हमरा लगै तऽ हमरा दुनू चीज कहने छलाह है जे नहि, एहि नोटिफिकेशन हमसब जारी करबै। अगर नोटिफिकेशन जारी होइ छै तऽ एहिसँ नीक जे छै कोनो बात नहि भऽ सकै छै। आओर खास कऽ राष्ट्रीय राजधानी दिल्लीसँ अगर कोनो बात जेतै तऽ निश्चित रूपसँ तखन तऽ हमरा सब जे छै से 2020 बिहारमे विधानसभा चुनाव छै जाहिमे मुखरतासँ कमसँ कम जे छै से हमसब अपन माँगके मनवा सकै छी। तऽ हम एक बेर फेरसँ नीरज पाठकसँ एकटा मित्रके नाते, एकटा मैथिलके नाते, एकटा पत्रकारके नाते नहि, एकटा मिथिलावासीके नाते ई विशेष आग्रह करबनि, हम अरविन्द केजरीवालसँ आग्रह करबनि, मनीष सिसोदियासँ आग्रह करबनि जे जहिना अहाँसब शुरूसँ ई कहैत एलहुँ हँ जे हमरा पॉलिटिकल जे हमर एजेंडा अइ ताहिमे कमसँ कम एकरा हम नहि रखने छी, तऽ अगर अहाँके वास्तवमे ई पॉलिटिकल एजेंडा नहि अइ तऽ कमसँ कम एकरा लागू करल जाय, एकरा नोटिफाइड कयल जाय, नोटिफिकेशन लागू कयल जाय। ताहिके बाद वएह मनोज जी, वएह राजीव एकान्त, ललित झा तऽ घुमिए रहल अइ जगह जगह, वएह अहाँके छात्र आनि कऽ देत, नहि देत बन्द कऽ दियौ अहाँ, कोनो दिक्कत नहि छै। खैर, रत्नेश्वर जी एखन हमरा सङ्गे छथि। रत्नेश्वर जी, अहाँ बंगालसँ एहिठाम एलहुँ हँ एहि अनशनके लेल, की माँग जे छै से की अइ? देखियौ, झारखण्डमे मैथिली जे छै से द्वितीय राजकाजके भाषा स्वीकार भऽ गेलैए, तऽ पूरा देशमे मैथिली भाषीके लेल राजकाजके भाषाके एकटा पृष्ठभूमि तैयार भऽ गेलैए। ठीक ओहिना सिसोदिया जीके जे वक्तव्य एलै तऽ सम्पूर्ण देशमे जतेक मिथिला मैथिली कर्मी छथि सबमे एकटा ई आह्लादकारी समाचार बुझेलै जे कतहु मैथिली प्रतिष्ठापित भऽ रहल छथि। जँ राष्ट्रीय राजधानीमे मैथिली पढ़ौनीके रूपमे लागि जाइ छै तऽ पूर्वोत्तरके जे 4टा राज्य छै जाहिठाम मिथिला बहुत संख्या छै जे मैथिली बुझै छै, बंगाल, आसाम, झारखण्ड आओर बिहारके मिथिला क्षेत्र, एहिठाम मैथिली आरामसँ पढ़ौनी शुरू भऽ जेतै, सब सरकार बाध्य भऽ जेतै। तैँ लऽ कऽ सिसोदिया जीके अपना वक्तव्यके ध्यान राखऽके चाही आओर हमसब ओहिके नोटिफिकेशन करऽके लेल जे सरकारी एकटा प्रक्रिया छै तकरा बादे ओ विधानसभाके पटल पर जेतै आ तखने ओहिठामसँ पास भऽ कऽ ओ जे छै से मतलब पठन पाठन शुरू हेतै। तऽ इएह अछि जे ई चीज कतहुसँ शुरू होबाक छलै। दिल्लिए एकर रस यश लिअ, मैथिलीके सब यश कहियो कलकत्ता, कहियो बनारस, कहियो पटना, अहिना भेटैत एलैए। तऽ आइ दिल्ली अकादमी भेलै, दिल्ली द्वारा संसद द्वारा मैथिलीके भाषाके रूपमे मान्यता भेटलै। दिल्लीके एकटा यदि आओर यश लिखल छै तऽ भेटै आ ताहिके लेल मनीष सिसोदिया जी आगाँ आबथि। सम्पूर्ण मिथिलावासी हुनका एहिके लेल से धन्यवाद देबो केलकनि हँ, फेरसँ देतनि, इएह हमरा सभक मांग। हालाँकि झारखण्डके अहाँ जिक्र केलहुँ तऽ झारखण्ड पर बहुत खुश नहि भऽ कऽ जे छै से ओहिठुनका मैथिल समाजके तखन जे छै से स्टेप लेबाक चाही छलै, स्टेप मतलब स्ट्रेट फॉरवर्ड भऽ कऽ, कारण ओहिठाम अंगिका आओर बज्जिकाके सेहो जे छै से भाषाके दर्जा भेट गेलै, जकर जे ई अहाँके मैथिलीके पर एकटा बहुत बड़का कुठाराघात अइ। लेकिन एहिठाम तऽ कन्हा कुकुर मारै तिरपितवला जे छै जे मुहावरा हमरा ओहिठाम छै जे अहाँके खण्ड खण्ड कऽ देलक। ई बहुत बड़का षड्यंत्र छै, सरकार जकर होइ, जे चीज जकर रहल होइ, लेकिन एहिसँ कमसँ कम मैथिलीके जे विभक्त कऽ देल गेलै, संकुचित कऽ देल गेलै। बेर बेर हमरा अहाँके तकरार सेहो होइए, बात सेहो होइए जे किशनगंजसँ लऽ कऽ शिवहर आओर मधुबनीसँ लऽ कऽ वैशाली एखन जे वर्तमान सीमा छै, ओहि सीमाके कमसँ कम झारखण्डमे अहाँके खण्ड खण्डमे 3 भागमे बाँटि देल गेल। तऽ झारखण्डमे जे भेलै ताहिसँ हमरा सबके बहुत बेसी प्रसन्न नहि हेबाक चाही। अगर टेक्निकली अहाँ देखबै तऽ भऽ सकै छै काल्हि खनी इहो मुद्दा जोर पकड़तै जे मैथिलीसँ इतर जे छै से अंगिका बज्जिका, खैर जे से। लेकिन एक बेर फेर वएह बात जे एखन जे ईसब अनशन कऽ रहल छथि, कोनो अपना लेल नहि कऽ रहल छथि, कोनो अपन स्वार्थ जे छै से एहिमे निहित नहि छै। जतेक केओ गोटा एहिठाम अयला हे, जे सांकेतिक रूपसँ अयला हे या जाहि तरहेँ जे सब अयला हे, ओ निश्चित रूपसँ जे छै से कतहु ने कतहु हुनका मोनमे मिथिला मैथिलीसँ प्रेम हेतनि, कतहु ने कतहु ओ मैथिलीके जीबैत हेतथि, तैँ जे छै एहिठाम अयला हे। आओर एक बेर फेरसँ हम इएह उम्मीद करै छियै जे एखन जे 15 दिन आदर्श आचार संहिता छै, हालाँकि किछु दिन पूर्व जे छै एहनो तरहक बात छलैए जे झारखण्डके सङ्गे दिल्लीमे चुनाव भऽ जेतै, तऽ हमरा नीरज जी इहो पर एकटा शङ्का जतेने रहथि, लेकिन हम हुनका कहलियनि जे एहन चीज सरकार नहि करेतै। चुनाव आयोग जे छै से अपने एहि चीजके आबि कऽ खण्डन केला, लेकिन आब एखनो कोनो गारंटी नहि छै जे चुनाव आयोग 15 तारीख तक वेट करतै, इन्तजार करतै। ओ काल्हियो जे छै से आदर्श आचार संहिता लागू कऽ सकै छै, परसुओ कऽ सकै छै। तऽ जँ अहाँ सबके राजनीतिक मंशा नहि अइ, जँ अहाँ सब पॉलिटिकल मैलेज नहि चाहै छियै, तऽ कृपा कऽ कऽ नोटिफिकेशन अहाँ सब जारी कराउ, एकेटा इसकुलके कराउ, कमसँ कम सरकारी गजटमे, दिल्ली सरकारके गजटमे ई बात आबि जाय जे नहि, मैथिली नोटिफाइ भऽ गेलै, एहिठाम पढ़ौनी शुरू हेतै। हमसब तन मन धनसँ जे छै से अहाँके सङ्गे छी, अहाँके विद्यार्थी ताकि कऽ देब। आओर जे आइ अनशन कऽ रहल छथि, जे अधिकारके लेल कऽ रहल छथि, से काल्हि डोर टू डोर जे छै से कैंपेनमे अहाँ सभक सङ्ग रहतथि। सहयोगी कमल मोहन ठाकुर आओर राजीव चौधरीके सङ्ग ललित नारायण झा, मिथिला मिरर, जंतर मंतर, नई दिल्ली।